मायके केस कते झड़ैया देखै छियै? की करबै, बूढ़ भेलियै, झड़िए जेतै तऽ की हेतै? बढ़िया तेल लगाउ ने, जखन केस झड़ि जायत देखू कते कते नारियर केस तेल यऽ। तऽ लै छियै, तऽ आब कोन तेल लेबै? करू तेल लेबै। सौंसे सौंसे ढील यऽ माथामे माय। देखऽ ने, काटैए, चानि पर आगि लगबैए। बाप रे बाप, कते मोटे मोटे ढील छै। माथेमे मारि ढीला देतऽ। कऽ की आनल नहि यऽ? सटी कऽ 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 निकालि देब। आ हेतै ने, जेबै ने बाजार हटिया, एकटा ढील मारा कऽ की लेने अयबै। बाप रे, या या लीक छै, या या ढील छै। गेलियै ओहि दिना ओकर हे काम यौ। रहै। हौआ देखी। हे यौ। हे तऽ काटैए, हे हाँ। आगि लगलै, नींद कथी छै। अच्छा अच्छा, कल किना इंटरव्यू छै? वएह इंटरव्यू लए कऽ एलै। अच्छा अच्छा अच्छा। इंटरव्यू। हेलो, हाँ। दू दूटा मोबाइल ओकरा के देलकै? तब क्या ने गेलियै हम? हेलो। ओकरा दुनू मोबाइल में फोन आबै छै। अच्छा अच्छा अच्छा, एकटा इंटरव्यू दे पास कए गेलियै, एकटा। ककरा कहै छै? अच्छा। कनिया हे, उन्टुर भुटुर हे। अच्छा अच्छा। इंटरव्यू हेलो। मतलब कोनो मतलब जॉब सब के बारे में बजैत हेतै। मैं भी हाँ। ए, काटू। फोन आबै छै। काटू काटू काटू, बाद में हम बात करै छी। मैं तोरा गई। दुनू मोबाइल में के बेर फोन चलि आबै छै? बाय गॉड, मैं गे, आइ हमरा बड़का काम भए गेलो। ए, कोन की बड़का भेलियै? काम भेलो हँ? सफा सुगर के खाली देखैत रही। हाँ। आ ओहिठिना जे कुर्सी लगा के बैठल रह, आ ओहिठिना जे छै मैं गे से एकदम करै छै, पटा सुलकै छै। सुन ना, एकदम हमरा 25 आदमी के मेट में हम अथी भए गेलियो। कथी भए गेली? ठेकेदार। ठेकेदार। हाँ। भेलियै। तब दुनू मोबाइल में फोन आयल रह? आ तोरा डेली विशेष पर हमरा काम लगले। ककरा कहै छै डेली विशेष? डेली विशेष मतलब सब दिना खाओ, सब दिना कमाओ। से कहलका? हाँ। सब दिन कमबैत रहू आ खाइत रहू। हाँ, बड़का काम। कंपनी तरफ से मोबाइल देलक? कतऽ देलक मोबाइल? कंपनीये तरफ से मोबाइल देलकै, कहलकै मोबाइल। जूता के देलक ये? जूतो कंपनीये तरफ से। बाप रे, एके रंग जूता, एके रंग नौंगी, एके रंग। सफा सुथरा विभाग देखिए के ना। मैं डायरेक्टर भी। मोबाइलो देना छै सेटे, देखी। हाँ, सेटे। सब चीज। नौकरियो भए गेलो हमरा सेटे। कनिया, विश्वास होइ छ? माय, भइयो सकै छै, सर सफाई विश्वास नहीं छ? ककरो मोबाइल ने टेबुल टेबुल पर राखल रही। मैं के 10:30 बज गेलो, आब हम जाइ छी हाँ। काम पर। भात नहीं खेबै यार? नहीं, भात तात ओतै दै छै खाइ लए। सब खाइयो चीज लए दै छौ? हाँ। नहीं, भेस्ट लगा लियो ने कनि स्टैंड बीस में हजार टका महीना। तऽ कपड़ा लगा लेना रे, स्वेटर लए ले, जाड़ा कपड़ा महीना जाइ छी छै। ओने लगा लेबै। ए, पीन ने ले। नहीं, मोन नहीं पिनबै ओतै, ई खोल के राख देबै। हाँ। दोसर ड्रेस देतै। तऽ ककरो से लड़ाई मारि तऽ नहि करबी? नहीं, लड़ाई मार नहीं। ठेकेदार ठेकेदार कहतो तऽ ठीक नहि कए दिहे ककरो। नहीं, हम रामलाल नाम छी की जे कोई नहीं करे छै कमाल, से करे छै रामलाल। सुनी ना। हाँ। ठेकेदार ठेकेदार बड़का लोग के कहै छै तऽ तोरा घुसि न जाओ जे हमरा कहिया ठीक कए देबै। है तरीका बात। भिड़िया नहि ककरो से। मोबाइल में दुनू टाइम में फोन ककरो एतो। हाँ, एकटा तू नेने जो ने संग में फोन नहीं नहीं। करबै नहीं। तऽ। नहीं नहीं, मोबाइल नहीं दै छौ तोरा का कहिया ऑफिस गेल छै। ऑफिस? हाँ। ऑफिस कहै छै ये। ए तेरी के ऑफिसो कोई कहैके बुझबी। ढंग नहि छै। हे मैं, हमरा शंखो लगैया, बुझलियै ने एकरा मे। एकर तऽ हमरा थाहे ने भेटैया। जब ओकरा ऑफिस कहल नहि होइ छै, ई ऑफिस की कहै छै, कहतै ई? ऑफिस कहै छै ऑफिस। मैया, अहियो के कहल नहि यौ, ऑफिस कहै छै ऑफिस। नहि, ई कहै छै ऑफिस, हम बुझै छियै ने। हाँ। ऑफिस कहै छै। कर्मचारी जे बनतै, जे 15 20 टा आदमी के देखते हर बखत, ओकरा ओतने बात में ओते बड़का कर्मचारी बना देने हेतै? बाप। पढ़ल लिखल एको बैस नहि छै, केना को कर्मचारी बनि जेतै? तऽ ओहिमे ठेकेदार छै, हर चीज के हिसाब लिखऽ वएह पड़ै तऽ छै। ओकरा थोड़े डॉट कॉपी राखतै। से चलायलो नहि होइ छै कुछ। कोन जरूर चीज? शंका यऽ अगर बात में, अहाँ जाउ देखम ओ कोन सुनऽ काम ने। करै छै। ओते बाजऽ नहि, भाग सब कहलकै भगता तब सब मिले राज, बुझलह? आ भए सकै छै, बकरा काम तऽ बड़ करै छै, तऽ ओहू सब भए गेल है तऽ भए गेल है। दू गोटा मोबाइल देलकै कि ककरो उठा लेलकै, हमरा सेहो डर होइए। मैं, हमरा विश्वास नहीं है ओकरा में। एतेटा बुझलियै? मोबाइल देतै बकला के दूटा बुझलियै मोबाइल नहि? फोन कमती में करै लए। 50 60 हजार के मोबाइल छै, हाथ के मोबाइल। आ ई आ उ कहुना 2 3 22 हजार में सए के देने हेतै। हेतै। दूटा मोबाइल तऽ कोइ नहि ने देतै। वएह तऽ। देतै तऽ कोइ एकटा देतै, एतेटा मोबाइल एक बकला के देतै? ककरो उठा लेलकै, बुझलह? हमरा तऽ शंका लगैया अहाँके जेब बनिया। देखैत न रहो एकरा की करत। तू राखि आबऽ तऽ घर के जा तऽ। लाबू। नहि तऽ कोइ चलि एतै गो, ककर चो या नहि चो। कर्मचारी कोन कर्मचारी आ मोबाइल दै छै? एना कहाँ सुनऽ हमरा ने, कोनो हम कर्म- जाइ छियै एकरा पीठी पर, देखबै कोन ऑफिस गेलै ई। जाउ ने पला, जाउ ने। एकरे भाँजमे जाइ छियै, कहै छै 20,000 महीना। देखै छियै दू दूटा मोबाइल को दूटा मोबाइल देतै ककरो देतै तऽ एकटा देतै ओते बात छोड़ू जाउ हम जाइ छियै बुझलहक केस बजरा लिअ धरू लाब हम ओने बान्हि लेबै हम अगर हमरा शंखा लगैए ककर मोबाइल रहै नहि रहै कि देबे केलकै ऑफिसमे नहि जाइ छै आ एकरा हमे ऑफिस भाँजैत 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 आ पता लगा कऽ एकरा ऑफिसमे कतऽ ई बैठै छै जाउ ने देखम पहिला जाउ ने मारबो करतै लोक जे ककरो हेतै तऽ मारबो ने करे एकरा की करबै हम विश्वास तऽ हमरा नहि होइए जब भाग हेतै तऽ भाइयो गेल हेतै एकर तऽ हमरा विश्वास नहि होइए एकटा छोटका मोबाइल दए देने छै एकटा बड़का मोबाइल दए देने छै आब कहियो नहि माथा ई गेलै आ एकरे भाँजमे देखै छियै कोन काम करै छै ऑफिसमे कतऽ जाइ छै ई कहलकै मायके ऑफिसमे जाइ छियै ओतहि खाइ लए दै छै एने माथा गेल छै जा देखबै ने एकरा ता विश्वास हेतै हमरा एकर एक तऽ कहियो ने हम बगललाके विश्वास केलियै केना एकरा एहन नौकरी भए गेलै देखबै तऽ ने ऑफिस धरि आइ पहुँचबै भाँजैत भाँजैत हैया देखी अरे अरे मैं अरे बाबू खड़ा कर दिला छोड़ दली तोरा इएह नौकरी देलको हन ई खर्रा लऽ कऽ ई झाड़ू बहारू पूरे डेघर बाट के सफा करे लए तोरे दल अरे कहना नहीं है तोरा ये सफा सुघर के डायरेक्टर बन लिया तू से कहलही तो की कहली? ए, तू अखनिये बात के बदलै छी कहली ने हमरा भेलै ठिकादार मे ए तेरी तऽ ई खर्रे लए के कहलको तोरा ई सौंसे डगर बाट तोरा खलको ओहिने तोरे काम एहि कर में देलको नौकरी तोरा। भेलै तऽ इएह नौकरी कर जेना जेना जाइत रहबो तेना तेना पाछू पाछू आबैत रहतौ चल चल घर चल एकरा झाड़ू बहारू करे वाला देलकै बाजार खसुआ के इएह नौकरी करते ई होइत रहै छी खसुआ नहि तऽ ई तऽ डेघर बाट खर्रै छै आ बढ़ै छै ऐ इएह छै ठिकादार के काम काम कोनो छोट आ नमहर होइ छै होइ छै ने तऽ कहलियै हम ठिकेदार बनबै हैं रे हमरा कथी के कमी मुल्कत संपत्ति छै हमरा कथी के कमी पैसा के कमी छौ ने पैसा मांगत रही पैसा के कमी ए, लोक तोरी देखतियै के- अखन की कहते एकर रामलाल के देखलियै हमे देघर आ पेड़ा खर्रैत रहे बाट घोट खड़र ना फुरै छी नौकरी भेलै तऽ नहि खर्रबा ओहिने नौकरी करबै जाओ चल घर चल जाओ घर चल इधर देखलियै रहैत रहै छियै तऽ देखलियै हम ही टा नहि देखलियै आ लोग जे देखतियै लोग तऽ हमरा की ऐ हमरा कम सम्पत्ति छै धन छै जे गेली डगर बाट खर्रे लै है नौकरी है के देलको तोरा हे नौकरी है के देलको हे नौकरी पैसा लै दे तऽ दे तऽ पैसा रे पैसा नहि देतै तऽ डगर बाट खड़ाबतै रे से नौकरी लेता बकलेल हा कहाँ के नहीं तरी हमरा ई तब अखनी हम एकरा भान में गेली मैं गे हमरा बड़का मोबाइल मोबाइल ककर छलो मोबाइल मोबाइल ककर छलो नहीं जेबै हम मांग ना अरे कते एकरा रेबाड़मे हम रहबै जाइ छियै एकरा कनियाके कहबै ई तऽ डगर बाट खर्रै छलऽ हँ कहै छलै हमरा तऽ ठिकादारमे भेलै ठिकादारमे ई सौँसे डगहर बाट गूँ मूत सबटा गन्दा फन्दा खर्रै छलै लोग देखतियै हमरा की कहतियै गौ बाबू तऽ हमही देखलियै हैं कते एकरा पीट अच्छा कनियाके कहबै तोरा मन ठीक कए देतौ तू या तू अङ्गना या या तू या ई अङ्गना तोरा बापसँ हम भेँट करा दै छौ कपर जरुआ नहि तऽ कत हमरा कथीके कमी कपर जरुआ दिन लगुआ हमरा ई ना हँसबै लए हमरा ई जाइ छै कनियाके कहबै हमरा तऽ देखिए कऽ तरबा मगज लेर फेक देलक कनिया कथी भेल हँ गौ एकरा ठिकादार नौकरी नहि रहै मोबाइलो शायद ककरो छियै देवघर खर्रैत रहै प्यारा देवघर खर्रैत रहै खर्रा लए कऽ हमरा शंका छै लिअ जाबू ककर मोबाइल छै नहि छै गो पुलिसो केस शुरू करते फैसिए जेबै ना हम कते फोन एलै मोबाइल में तखन ई से कतौ ककरो टेबुल पर हेतै उठा लेलकै ठिकादार पर काम भेलै हमरा दुइटा मोबाइल देलकै सेटे देलकै बुझलह ई देवघर खर्रैत रहै खर्रा लए कऽ पगड़ी बान्हि लेने रहै गमछी लए कऽ खर्रैत रहै तऽ हम देखलियै लोग जे देखतियै तऽ आइ की कहितियै हमरा ए माय ओते बात छोड़ू एक से एक फोन आयल छै मोबाइल में दे आबू ककर मोबाइल लाइन कराय के लेने चले घर में नहीं हाँ, सुनो ने दै छियै भुरुकबामे फूकि देबै हमरा बकलेलहाके दूटा मोबाइल भेटल छै आउ जकर छी से लए जाउ हाँ हाँ जाओ जाओ तब जाओ कते बड़ी नीक छलै ई सब हाँ सही बात छी हैं आ खर्रा लए कऽ खर्रै छलै। ओकरा ई आबै छै, हमरा भागि गेलै, मारिते लए कऽ आबै छलै ओकरा। एतऽ के तोरा नहि खाय लए देबो, नहि घरमे रहऽ देबो। तू कोइटा डगर खदो, माय देखलक ओ तऽ लोग नहि देखलक। लोग लोकसँ हमरा सम्पत्ति कोनो कमी हँ? कोन चीजके कम? हम धनके के दौलतिके कथीके कमी? कहै छै 20,000 ओकरा दैतियै कि नहि दैतियै? डगर कर दै छलै मार मार कऽ। ओ सर सफाई वाला काम छै म्या, बुझलियै? सुनऽ ने, सर सफाइ तऽ छियै तऽ एकर काम ई नहि ने छियै। वएह तऽ, लोग की कहता? लोक की कहतियै हमरा? हैं? फेफला देखू, कते फोन आबै छै मोबाइल में, हम साइलेंट कर सुनऽ, नहि जाइ छै एफएम वाला के कहबै फूकि दियौ, जकर मोबाइल छै एते अपन लए जेतै। हेते। रामलाल के भेटल रहै। हेते। लए जाओ। जाओ, गेलै ने घर तऽ हम नेने एलहुँ, हेतै ने? हेते हेते, जाओ। नहि तऽ ई मोबाइलो वाला सब मारि खिएतै, इज्जत पानि हमर चलि जायत, बुझलह? अङ्गना मारि कऽ कहतै हमरा तऽ। हे रे सुनऽ, ओकरा ये तऽ तोरे पुता उठी के तऽ भागि गेलै, की करबै हम? छोड़ दियो, नहि कुछ। एतै ओ फेर एतै अङ्गना। बाप रे बाप, केना के एहन नौकरी एकरा के कहि देलकै? ओकरा नौकरी ककरो दैके छलै तऽ हमरा आबि कऽ कहितै, हमरासँ बात करितियै, हँ? छोड़ दियो, मैं नहीं कुछ। एगो उएह डगर पर खड़े खड़े आ ढेरियाना छलै, हमरा जे लाज भेल। ओ तऽ भाग भेलै लोक नहि, हम पहुँच गेलियै ताबत भागि गेलै। आइ मारि दैतियै ओकरा या। कते किस्मत हमर खराब छै। ओकरा नौकरिए करैके छलै तऽ मायके कहतियै कि रोड जाइ छै बाहर अयलक खर्रै लए, ताहिमे कहलकै हम 25 टा लोकके चलेबै, हम ओकर हाकिम छियै, ई छियै, ओ छियै, आ कुछो नहि छियै। ऑफिसके कथी कहै छलै? ऑफिस कहै छलै, की कहै छलै नहि, तखनिए हमरा शंका लागि गेल। आ ताहिमे दू दूटा मोबाइल देलकै, एक एक हाथके मोबाइल। 100 तखन से मोबाइल फोन एलै, फोन होतै तऽ ओते फोन हेतै तऽ चोरा कऽ मोबाइल आनि लेलकै। ककरो फोन करैत हेतै फोनवला, भने माय एलै, दए एलै। जाइ छियै हम घरमे, देखबै कोन कोन काम रहि गेल छै करै। बजर खसा टेंशने हर बखत देने रहै छै।